हाँ अब तो सो गया, यही मौका है। मुंबई में मेरा लवर था, उसको बिल्कुल मोछ नहीं था, इतना क्लीन था। अब तब हम इनसे शादी किए, ये बोला चलो मैं तुमसे शादी करेंगे तो मोछ हटा लेंगे। अभी तक कंटाल कंटाल बना करके रखा। इसी मौका है जो अभी जो है खुद मैं अपने हाथ से मोछ हटा देती हूँ। क्या बात है, गुड। हाँ हाँ क्या बात है यार, मेरे साथ आ रहा है। हाँ हाँ अब तुम साले सब हटाएंगे। हम बोले अपने से सारे मोछ हटाओ मोछ हटाओ। आज जो है हम महीना दिन से हम तबाह हो गए हैं। आ क्या करता है, मोछ रखता है, दाढ़ी रखता है, सारे सबटा जो है एकदम कंटाल है। हैं ये पूरा जंगल झाड़ रखता है, हैं पूरा क्लीन रखना चाहिए। क्या क्यूट है ये खुद जो है इस अरे यार वो तो ओठ में चला जाएगा तो उठ भी सकता है। चलो मेरा साथ हो। बाप रे वाह, क्या हुआ? अगे सुतलो नहीं काल हुआ दे जी गए। कथी करे छी? ए, कुछ नहीं, आपको हम सेवा कर रहे थे, सोइए ना। तो मुंह में सेवा करे छी कि पैर में सेवा करे छी? नहीं, थोड़ा जंगल में कचरा लग गया था ना, उसको मैं साफ कर रही हूँ, आप सोइए ना। जंगल में? हाँ। थोड़ा मुंह में जंगल छे क्या? देखिए ना, मेरा मुंबई में लवर था ना, उसको पूरा कुछ भी जंगल यहाँ जमा नहीं था, पूरा क्लीन था, तो अच्छा क्यूट लगता था। आपको कितना जंगल है, तो मैं सोचे क्या जो ये सारे को साफ कर देती हूँ, ठीक है? तो आप सोइए ना। मोछ काटे चलिए क्या? ये मोछ होता है? हाँ, तो इसको साफ कर लीजिए ना, मेरा ऐसे कचरा वाला ऐसे मोछ वाला पति नहीं चाहिए। जकरा मोछ नहीं तकरा कुछ नहीं छे, मोछ प्रतिष्ठा छे, तू मोछ काटे छी किछु नहीं बुझे छी। ना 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 ना, हमको ये नहीं चाहिए, मेरा बिल्कुल पसंद नहीं है ये, देख करके बहुत कचरा बहुत गिरना लगता है। हल्ला से पर की की लगेली छै यो? कथी लगाल छ? ई उजरा वाला की लगा लिया? कथी लगेली या की? आरो ई त दाढ़ी काटे वाला छै। ये दाढ़ी कटने वाला नहीं है, ये पूरे जो मुंह में कचरा जमता है ना, इससे हम लोग साफ कर देते हैं। हाय कचरा कत छै? तू कचरा दिखाई दे छु तोरा नजर में? तो ये तो ऐसे कीजिए ना, पूरा चुभेगा। चुभेगा? हाँ, लगता है क्या जो कोई तोरा चुभल छलो से ये? नहीं नहीं नहीं, ये जो है ना, सो खाने वक्त भी मुंह धुलाई भी करो तो पूरे कांटे जैसे लगता है, सुई है सुई। तो ओकरा छै त की भा गेलै, रहा दे ना। कभी कभी मेरा मुंह धोना पड़ता है ना। कौन कोई बाबू ई मोछ काटे छै ये? मेरा पति है ना, तो कभी मेरा मुंह धोना पड़ता तो पूरे हाथ में चुभ जाता था, ब्लड निकलना शुरू होता, इसलिए मैं साफ करती हूँ, ठीक है? ए सुने ने, जे मर्द के मोछ लेते मर्द के बात के ठीक नहीं है छी, मोछ होना जरूरत है मर्द के बात के ठीक नहीं छला, तब तोरा लवहर छोड़ देलको बम्बई में की बाप। ना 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 मेरा के ना ना मोछ नहीं काटे के छे, मोछ नहीं काटी। आई मेरा पति है तो मैं काटूंगी नहीं। ना ना मोछ नहीं काटे के छे। तो पति है तो मोछो पर पति है ना, ना मेरा पति है, मैं नहीं रहने दूंगी। गेम सुन ना गे, नहीं काटना किया ना करी छी गा ये दरभंगा वाली झूठम बात छै करे छै ना ना कोनो मां से प्रतिष्ठा बचावे मोछ काट दे दोगे ना। ये सुनो, एक्सक्यूज मी, मेरे बात को आप यकीन करो, ठीक है? एक्सक्यूज मी सुन ना, एक्सक्यूज मी वाली करे छी ना, ले एक तरफ मोछ काट दी। हां तो हिसाब से काट दे, हम नहीं जान छी आप कुछ। अगर मोछ काट दे दे कुछ नहीं दुनिया में रहते गए। बियाह के लिए किया तो मौगी या मरद वही द्वारा छुटिया बजे, मरद का मोछ है जा मौगी का नहीं है छे, केहन हाफ माइंड छी गा। ना ना ना, मेरा लवर को बिल्कुल ही नहीं जमता था, इसीलिए मैं लेकर के, ये सुनिए ना, ये पर्स में लेकर के आए, देखिए कितना कचरा है, अब देखिए गौर से लहरी। हां तो कचरा है ना। क्या हुआ? ठीक है, नहीं काटी नहीं ठीक लागतो मोछ काटे छी गे। ये मोछ नहीं है। बाप रे छोड़ दे, अरे कोना मां से धो गए। की भेलै भौजी, केदी हल्ला करै देखिए छै? तो बौआ एक तरह से मोछ काटे छै की हाँ तो की ओकरा- लागल छै? आप अपना हिस्सा के काटबै ना, ओकरो वाला क्या काटै छियै? नहीं अरे सुनिए, अपने हिस्सा के एक कदम का मोछ रहले बकलेला। आ तऽ ई अपना हिस्सा के काटते ने भौजी, अहाँ अपना हिस्सा के काटियौ। हम काटब अपना हिस्सा के मोछ। सुनिए फेंकना बुआ, आप जो है सो बात को जो है पूरे फैसला कीजिए। मेरे मुंबई में जो लवर थे ना, तो इतना स्क्विड थे जो इतना ये कांट जमता है ना, टोटल कचरा को अगर हम हटा काट देते थे। जमता है तो ये तो काट दीजिए ना। भैया काटा दो ना, की है भऽ जेतै? मोछ कैसे काटबे? कटा ले ना। ना गो। बौआ यौ, एक तरफ मोछ नीक लागत। आ तऽ अपना हिस्सा काटै छै ना। काट अपना हिस्सा, हमरा जान छी। ना गो। हमरा की कहै छियै? ठीक है, अरे ना गो। ए सुनिए। अरे पकना रे। की भैया कह ना। अरे ये कदन मोछ नहीं जाए रे। ए सुनिए ना, आप खुद समझाइए ना। ए मैं बौआ खुद सुनू काट- ना, एक तन मोछ रहत नीक लागत। ए भैया सुनो ना, तऽ तुम आ तऽ भौजी और के मेरे जे हिस्सा छै, काटू ना। एक सुनो ना, ए भौजी के बड़की भौजी के हिस्सा में काटि ले। हाँ हाँ, मेरे ठीक है, हिस्सा हुनकर का वाला छोड़ काट- दो। ये केहन बुढ़बक छी कि मोछ नहीं काटना छै इंसान के गे। मैं पहले तऽ भौजी शादी अपन की हिस्सा हूँ ना, काटि रहल छै, अहाँ हिस्सा के नहि ने काटै छथिन। मेरा पहले शादी के मेरा पहले हक बनता है और समझ है, और तुम पीछे का हो, पीछे का तुमको दिमाग नहीं है। मैं सुनिए आधा ना, काटती हूँ। सुनिए ना, भैया मदद कर दियौ। मोछ जो रहता है ना मर्द का, हाँ। उस शान रहता है, बड़े बड़े बैठक में जाता है, बड़े बड़े काम करता है। मोछ जो है शान है, इसीलिए my dear कन्या मोछ मत काटिए, दाढ़ी को काट दीजिए। कितना अच्छी है तू। नहीं तो सुनिए ना, तो वो मैडर जो है और शान वाला जो है सो छोटकी में रहने जो, मेरे तरफ से 50। आप जो है 10 लोग में जाइए, 1000 लोग में जाइए और शान बढ़ाइए, मेरे को नहीं चाहिए। ठीक है, ज्यादा कीजिएगा तो गर्दन से बढ़िया। गर्दन से बढ़िया। हाँ। एक तरफ मोछ अपन काट देता है। अपना हिस्सा के। सुनिए ना, जिंदा सुनिए जे ना, रहते तो कम से कम देखबो करबे। आज जिंदा रहते तब ना सुख मौज कर भी गया। हाँ तो ये कचरा हटाइए, मेरे को अच्छा सुनिए नहीं लग ना। रहा। क्या मर्द को जो मोछ रहता है ना, हाँ। कनिए बरकरार रखता है, इसीलिए तू मेरा अर्धांगिनी है, मेरा लक्ष्मीनिया है, मेरा दुर्गा है, मेरा भगवती है। ए, मेरे जो ये है एते तो- कहै छौ मान जो ने छोड़ दे। मेरा लोग भैया मानता अरे ही जे नहीं जिद था। करै छै तऽ आधा कटा ले ना। आधा मोछ नहीं कटे मेरे जोकर बन जावे रे। नहीं भैया बढ़िया लगबो। ए अब भौजी वाला छोड़ दै छियै। तोरा नहीं ने किछो कहल गया। हम की कहब है, उ त मानबे नै करी अहाँ के भौजी गर्दन के से बना दियौ काटि- बढ़िया से, एक साइड छील दियौ। गर्दन काटि के अहाँ मरि जेबै ना। दाढ़ी काटिए ना, अच्छा लगेगा। हाँ तो जिधर से जितना दूर मेरा अच्छा लगेगा मैं हाँ। उतना हाँ दूर तऽ तक आधा हटाएंगे। काटि ले, की करबी तऽ? अतः से मोछ आधा अम्हर, अतः ये से आधा मोछ अम्हर। नहीं है, भाग जा, भाग। ये मोछ नहीं है, ये कचरा है, कचरा। ये नहीं काटी, गोर ला जुताई ए, के गोर ला दीदी ए, कहबो। मेरे को अच्छा नहीं, मेरा पूरा चूप रहा है, देखो पूरा ब्लड ए ब्लड भौजी देखो, अपना ब्लड हिसाब है में ना। काटै छै, काटऽ दियौ ना, नहीं कथी ले काटना मार। चाहे बुआ लेखी। छोड़ि दियौ, काटऽ दियौ। ओ ओ बाबा। ए रुकिए ना, अभी अरे नहीं। मोछ काट। नहीं काटी ना, हम अहाँ के हिसाब ओ ए, मोछ ओकर नहीं हिसाब से हम की काटबे। करबै, लड़ाई करबै तऽ हेतै। ओ बाबा। भैया हम मदद कर दिए काटे ए, में। मैं काटिएगा तो मैं जा रही हूँ। तोरा बम्बई लेने जेबो, तोरा दोसर लोग हर चू तकरा भेंट करबे आज बोलने काट दे। अरे बा, दूसरो लवर से भेंट करा दे, तू छोड़ दे ना। तो आप इतने सफर से मेरा क्यों लाए बताइए, 300 हजार किलोमीटर से। तो मोछे काटने के लिए लाए। तो वहाँ लभर को जब क्लीन देखे तो आप क्या बोले, जो चलिए मैं बिहार, अब बिहार में जाकर के मैं अच्छे से इंडिया में जो है सो मेरा मोछ सब हटा लेंगे। खुद हम आए आज सैलून में जाता है, एयर कंडीशन सैलून में। हाँ। सब चीज कटा कर लाएंगे, अभी छोड़ दो, हम अपने से कटाएंगे। तो मुंबई सब क्यों लाए बताइए? हाँ, अब बोले चलिए बिहार में मैं पूरा क्लीन हो अच्छा जाऊंगी। मेला देखे ला जी, तू छोड़ दे ये। हाँ, मेला देखे ले जाएंगे। छी छी हमरा छी, भैया गाछ नहीं में मेला कटे, रहै हाँ। छै। इतने कटा कचरा लेना, लेके बड़ा जाऊंगी स्मार्ट मेला। बन जाओ। हम दुर्गा सब पूजा के प्रतिष्ठा मेला बन- रहै छै, चल ना। अच्छा थोड़ा थोड़ा रुके, थोड़ा 50। एके गोर ला जुताई छोड़ दे ना। काट देल। ये तो काटने के। हाँ रुके रुके रुके, थोड़ा हो गया। हमरा तरफ नहीं काटिए कह देलियो। अच्छा भऽ गेलै, भऽ सुनू सुनू। अरे जान बचान रे। कितना भौजी अच्छा सुनू लग सुनू, रहा है कते क्लीन सुंदर है भऽ ना? गेलै। हाँ रुकिए, ए तुमको तरफ नहीं काट रहे। हमरा तरफ नहीं काटिए एको बेर कह देलियो। हाँ अगे ठोट ला बढ़िया से चला गए। बाबा भऽ गेलै, भऽ गेलै, सुनू ने, आब लाउ ने, हम कऽ दै छी, लाउ ने। हाँ। लाउ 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 एक सुनिए, एक भैया थोड़ा हम भी क्लियर कचरा- कऽ दिअ, पूरा साफ कऽ दिअ। बस सुतल बैठल कल नहीं हुआ दैया गो दुनू डाक। हम की केली करे त मैं आऊ ना। भैया साफ कऽ दिअ बढ़िया से। ए, साफ कीजिए, जल्दी हाँ? साफ कीजिए, नहीं कीजिए भैया ना। कऽ दिअ, पूरा कर दिअ। अब एकरा दै ने जेल लगल जैसे काटिए देते। ना ना, हमने काटबै। ये भौजी अपने हिस्सा कर दियौ किछो ने। नहीं करबै। अरे एके बगल जे फेकना रे। हां का रोडवा पर केना के जेबे? हम की करब? हमरा की कहै छियै? हां रुकिए, मैं अच्छे से थोड़ा हमरा तरफ नहीं कर कहलियो, हमरा तरफ नहीं कर। तुम सौती नहीं एक बार नहीं बोल सकती। चुप, कथि कथि नहीं बजছি के? कथि नहीं बजबो? अस्तूरा अस्तूरा नहीं बाप रे कथि नहीं बजबो सौती? हां काटे भागली तू मौगी। ओम शांति ओम शांति। अच्छे से भैया करना ठीक है। सुना ना सुना ना, अतः तो हम तोरा बचा दै छै, जाके सैलून में बढ़िया से अथी भऽ जइयै। हां कटा लेबे। लेकिन भैया एक साइड कटा लेबो त बड़ नीक रहता। नहीं नहीं कटा लेबे। लाओ ना काट दै छै, हम ही चल। हैं अपना रे कोनो वहां से झांझी कुत्ता से अलग कर। झांझी कुत्ता के हम का काटी सौती काट सौती तुमने काट ली सौती। अबे थौआ भेलिए गे, थौआ भेलिए गे। दाढ़ियो बनबै ले लोग झगड़ा करै छै। अबे थौआ भेलिए गे। दाढ़ी काटो और दाढ़ी काटो पर जरुआ दाढ़ी काटे ला ले। आप जो बोले थे जब मुंबई में चलो बिहार में अच्छे से ई ने कहै छै भैया दोसर बियाह क के लबै छै त लफड़ा है छै। अगर से कुछो ने कहै छै। और पांचटा बियाह के लियो तो अभी जो ऐसी होती है तो अपना हिस्सा के मारे छै। ए भौजी अपना हिस्सा के मारे छै, अपना हिस्सा के मारू ना। की करै छी छोड़ा के दवा भेलिए ललका छोड़ना नहीं है। दाढ़ी काट ले दाढ़ी डंगा लगे। अच्छा की करै छी एकरा? भौजी अपना हिस्सा के दाढ़ी बनबै छलै के मोछ काटै छलै। हां जी सुनिए, मुंबई में जब शादी करने गए मेरे से तो बोला क्या, हम बोले देखो मेरा लवर को कितना अच्छा कचरा उचरा नहीं है, साफ है। तो बोला चलो बिहार मैं अच्छे से सेविंग कर लूंगी। हे एते काम करे ला छोड़ देली, सबटा पड़ल छ आ आबै छी छोड़ा के ना के मोछ काटे छी त। मैं गे एकरा के आक्रमण से हमरा एसिडिटी बढ़ गेलौ गे। बढ़ गेल त बढ़ गेल। हम भैया तो लोबरे वाली से बियाह क लेलौ त ओकरा पहिले से लोबर छलै। क्या न गेलिए गो? कुछो बुझा सुझा नहीं लगली आई एहन सब बुद्धि कता रहे बुद्धि। मां जी मोछ और काट दी, मोछ और काट दी, मोछ वाला हम काटी आ मोछ काटे काटे तोरी लोज ठोरो काटे। ना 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 उ एगो अपना हिस्सा के हम पूरा काटबे के नहीं काटबे। मुड़ी काटे छले मुड़ी। मां जी जब हम इनको मुंह धोते हैं ना तो पूरा देखिए ब्लड निकल रहा है, इसमें कांटा जैसे चुभ रहा है, पूरा लग रहा है सुई। अगर आयल ये ते एते कांटा चुभे जाओ, ई जे परसू जे एकरा कांटा नहीं चुभले। ना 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 लाइए मेरे साथ। छोड़ दे ना गे, छोड़ दे सौती, छोड़ दे ना सौती, सौती छोड़। अरे मार दे मैं गे, अरे मार दे। सुन मोछ छै एकरा आ गड़ै छौ तोरा। ओकरो आधा पति छै ने गे। मार न गे मार दलकै। ओकरा नगरा पकड़ै के नहीं है देखी। तोड़ दो आ तोड़ देंगे लोले। एगो चौक के चौड़ा के कल पर आगे छै दिने के चौड़ा के निक से रहत जे कोना आराम। केकरा गोरा छै कोन भगवान है तै बचबेला हाथ को एक जो मोछ काटबे का कर। अरे ना मैं आधा जो है यहां से बड़ा छोड़ ना भाई चौड़ा के उड़ी पुड़ी लगा के रख दे। मार लगे सकल लान जो ना मोछ मिले नहीं जखनी और मोछ मिले दी। अरे चल नहीं नहीं चुरा दोनों के जो काट करे ले, दोनों के दोनों के जो हम त जाय छी एकरा लेके नहीं मैं जाय हम काटे के तो ये सौती सर मेरे सौती पहिले सौती अरे सौती लड़ू दोनों अपने में लड़ू। चल तो चल छोड़ दे हम सब लड़ा खाई फेकना लड़ दे। भैया के गलती छै बुझली ना। गेले बम्बई में बियाह करेला, मद्रास में गेले, अपना नहीं रहे देश में करेला। अब बार बार के हमर लोबर अन्ना त हमर ई अन्ना मोछ काटे छले, ठोरो काट लेते दिन उ सब घेच काटे छले। चल जे कर दे दूटा बियाह ने गति है तो पार छले कर जरल। हम की करबै बकलेल हा के कते दौड़बे बकला कते संहार करबे एकरा दिना मार देते हम की मैं निकल हमर बियाह नहीं कराबे मैं वो जगह भाग के लिए गे। सुध सुध एके गेट पर हाथ के बार लगा दिए मैं गे। बम्बई में कत मिल गया छले हेलो भैया? अगर चुई चपाटी में गो एहने मिल मोछे काटे वाली। हां गो चार दिन लाभ केलको रे। तोरा त पहिले कहल क जाने ना बाद दोसर हीरो रे हीरो हीरो त आप जीरो निकाले छौ तोर मोगी सब फर कर भी दुटा बो नहीं गो नहीं गो अखनी तो बोच गेल लोली जो ठोर के से काट ले तो मोछ काटे मैं गे। अगे शुरू शुरू में बड़ा सत भर्ती लगे चले गे। शुरू शुरू में करे के रहे छोड़ी सब कोई पूछे पाई देख के बियाह कर ल त रहतौ ना। हैं बेसी पाई छै एकरा ल। एकरा मुंह के पहिने दोसर रंग छले रे फेकना। अखनी कोन रंग भए गेल? हां गोगनी डाकनी जोका लगे छौ गो। तोरा से केना ने रह, तोरा से मारे ला नोचै ला आयल रहो। कहलकै रामलाल कमेना छै सेकरा नोचि लेबै, लए लेबै, ठोर मुँह नाक छोपि कऽ काटि कऽ आ चेहरा बिगाड़ि देबै। चलि लगा दिए गो जो गो। जा, चल, ढोका लग। करो और बिया 10टा। गो गोबा माँ बहादुर भी सब छै गो, बीपी लो कह दिले एगो बहादुर।